बेटा हो। अही लेल हम कहे छिया जे दोसर मनुष्य के केकरा मार के गुरु के भोजन करे हो, केकरा भगवान हो। हमरे मार के रे सुगा सुगा गुरु के भोजन करा दो। बेटा तोरा my और बेटा के जिंदगी बचता तो दुनिया में जुग जुग राज करी हो। हाँ। उम्हर से माता श्री कहे छे बेटा सुनो सुनू, पिताजी ते कहे छो हमरा मार के भोजन करबे ले, लेकिन हमरा तो बद लाग जैते, हमरे मार के गुरु के भोजन करा दहो। हाँ। आ पिताजी या तू दोनों पिता या पुत्र जो बच जे हो तो दुनिया में नाम अजर भए जाए। जय भगवान। रंजित कुमार हरिदास के सुपुत्र माता पिता के आगू गोद से उठ के दसों नौ तलजोड़ के माता पिता के आगू में खा रहे। हे भगवान। एक से आंसू जा रहलै रंजित कुमार कान के कहे छे पिता श्री माता श्री माता जी। और ये माँ नहीं मरते पिता नहीं मरते। पिताश्री जी हे हो माँ नहीं मरते पिता नहीं मरते। आरो हे हो हमारा मार भोजन करबई हो, माता पिता के धर्म जो बची तो हमारा सन सन बेटा ये है तो दू गो बदला चार गो है तो दुनिया में ढेर के अवतार है। पिताश्री जी ने हमर माता मरे ने पिताजी मरे नहीं मरे। जो माता पिता मरते तो हमरा सन बेटा भागल के दुनिया में रह के की हेते, की हेते। पिताजी जी आ जो हमारा मार गुरु के भोजन करा देवे आ माता पिता के धर्म जो है दुनिया में अजर अमर भा जैते तो हमरा सन सन बेटा दू गो चार गो भगवान यहाँ के दे देते। जरूर। सुपुत्र तो दुनिया में यह न चाहिए। हाँ। कलखिन जो लड़का से लड़की भली जो कुलवंती हो जी, सिर दबा के दुनिया चले कुल को तारत जाई जी। हाय हे हे भगवान। भगवान। पिताश्री, हाँ हाँ। माता पिता के धर्म जब बच जेते ते गुरु महाराज के आशीर्वाद से हमरा सन बेटा 2 गो 4 गो भा जेतै। जरूर है हे माँ पिताजी। मन ते हरिदास के मान गेले दोनों प्राणी के, लेकिन हरिदास कल के बेटा हो बाबू। हे हो सुगा कोना ये पत्थर के छाती बनेबे आ ये हाथ से हम बेटा तोर बोध करबो, गुरु के भोजन करबे। बेटा रंजित कुमार बुद्धि बतबै छै गुरुदेव। बाबा एक बात करू, बोलू। माँ के कहियो आंगन में चौका दे देते। हाँ हाँ। वही चौका पहुतर मुँह भगवान सिर झुका के ले बजैबै, काती पिजा ऊपर में ली हो आ दोनों नंद का बंद काली हो। ये विधाता भगवान हो। पिताजी जी काती हमरा गर्दन के सामना ला के तू खड़ा रही। जखन काती छोड़े के समय अयतै पिताजी तखन दोनों माता और पिता दोनों नैन के बंद कै लिहो। हे माँ पिताजी नैन बंद का काती के छोड़ दिहो, नाच के काती गर्दन पर गरते, गर्दन कटि अलग भा जैते, धर अलग भा जैते, मांस छोड़ा के गुरु के खुआ के धर्म के बचा लिहो। बचा लियो माँ पिताजी भगवान हो। आई हई हई हरिदास के छे धर्म पत्नी के पत्नी सती हो न हो गुरुदेव द्वार से भाग नहीं जा। हाँ हाँ जल्दी कर, जल्दी करो। सती बीच आंगन में गोबर चिकन के चौका लगा दिलकै। हरिदास जय काती से बांस काटे रहे वो काती के पिजबे लागल। हे विधाता हरिदास काती के पिजा लेलकै। हाँ हाँ काती पिजावैया तामे आखर चौका चिकन गोबर के लगा दिलकै। वो चिकन गोबर के चौका पर आबि के रंजित कुमार हाथ जोड़ के उत्तर मुहे सिर के झुका के लोहर। हे भगवान राम जहिना सिर के झुकल के हरिदास आगू में काती लेके खार छे, पाछू में माँ खार छे। पत्थर के छाती बना ललकै आ दोनों नैंद के बंद कै ललकै। जहिना काती के छोड़े छे आहो ना चले ये काती गिरलै। हे हो ना चले काती हो गिरलै। समाज बाबा कट गेलै राणा जी गार हो। न चले हो काती गिरलै, हो न चले हो काती गिरलै। समाज बाबा कट गेलै राणा जी केरा हो। आई हे हे भगवान भगवान जैना नायक के बंद क्या के काती के नचेल के। नैच के काती रंजित कुमार के गर्दन पर गिर गेले। गर्दन टुकड़ा भा के अलग भा गेले, धर दक्षिण बगल गर्दन उत्तर बगल। भगवान श्रोता बाबू ये जी हरिदास वो बेटा के शरीर के चाम के छील के अलग क्या देलकै, मांस के बूटी बनावे लागल। सती वो बेटा के मुंड के उठा ललकै आ कोठी के कंधा पर जाके रख देलकै। पति देव बेटा के मुंह के हम सब दिन निहारबै आ पुनीतपुर में समय बितेबै। हरिदास कहे सती मुंड बेटा के नहीं धरी काल भ जेतो। नहीं मानल के बेटा के मुंड उठा के रख देलकै। हरिदास बेटा के शरीर के मांस के बूटी बूटी बना लेलकै। बीच आंगन में नया चूल्हा बैसा देलकै, चौका लगा के वही चूल्हा पर बर्तन चढ़ा देलकै। वही बर्तन में बेटा के बनल मांस के धोए के सती दे देलकै। तेल फोरन सब दे के बेटा के मांस के वही बर्तन में डाल देलकै। छीलन जे वे बत्ती के जलावन रहे उ जलावन लाब के हरिदास दे देलकै, भोजन के तैयार करे लागल। ई लीलाधारी ठाकुर जी द्वार पर से देखे छे जे बेटा के मुंड उठा के कोठी के कन्हा पर धेर देलकै। धर्मराज माया के विस्तार कए देलकै। धर्मराज बाबा माया का विस्तार कर दे। हरिदास के वे नया जलावन 7 बोझ रहे, 7 बोझ जलावन वे चूल्हा लंग के धैर देलकै। धर्मराज वे बर्तन के सामना माया से अमृत के बरसानी ठंडा पानी शीत के बरसा गिरबे लागल। आइयो काल माता लोकनी भोजन तैयार करे आ वो बर्तन में जो ऊपर से ठंडा पानी ढारने जा तो भोजन सुधार हेतै नहीं। 7 बोझ छीलन जल गेलै, बर्तन के पेन नहीं धिपलै। 7 बोझ छीलन जल आई धर्मराज चंडाल बर्तन के पेनो तक धीपे नहीं देलकै। जलावन सैठ गेले, सती पति के हाथ देलकै। पति देव एम्हर आबियौ। पति देव अयलै की बात? पति देव 7 बोझ छीलन जला देलियै, बर्तन के पेन तक नहीं धिपले। आब कोन उपाय करबै? जलावन तऽ छेबे नहि करे। हरिदास के सौर लागि गेलै। जब कुछ जवाब हरिदास नहीं देते सती बुद्धि बदलकै पति देव। आओ पति देव बदखो कुहारी में मोट मोट के मकोड़ बांस छे, ओए बांस के छोड़ा लाबू। सूखल बांस बदखोए के खोहारी में मोट मोट मकोड़ छे, ओकरा छोड़ा लाबू। उ बांस बर्तन चूल्हा में लगेबे त मांस तैयार भए जाय। ओए बांस लाबै ले हरिदास जी द्वार पर दनी दौड़ल जाय रहे। धर्मराज बाबा के कल के हरिदास एम्हर सुनो, एम्हर सुनो, एम्हर सुनो। हाँ सुना। 3 हाथ जब दल के तो हरिदास घुर के आ दोनों कल जोड़ने धर्मराज बाबा के लोग ले गुरुदेव की बात। हाँ धर्मराज बाबा कल के हो हरिदास एतेक रात के तू कते दौड़ल जाय रहो। हाँ हे हो तोरा घर में चावल नहीं छो कि नमक नहीं छो कि मसाला नहीं छो, कोन कारण तू दौड़ल जाय रहो से हमरा जल्दी बता दे, ऊ बुद्धि तोरा हम एतै बता देबो। हाँ हरिदास कल जोड़ के खार भाग गुरुदेव 7 बोझ जलावन रहे छिलन वाला और नया चूल्हा नया बर्तन, ओहिमे 7 बोझ छिलन के जला दिलिए, बर्तन के पेन नहीं धिपले। नहीं। धर्मराज बाबा कल के आब जलावन नहीं छो, कल के नहीं छे। हाँ कल के तो जाय रहो कते, कल के बदखोई के कुहारी में मोट मोट के बांस छे, वह मोटका बांस बदखोई कुहारी से खींच लेबै। हाँ आ मोटका मोटका बांस आबि के आ बर्तन ओहि चूल्हा में लगा देबै तऽ भोजन तैयार भए जायत। धर्मराज बाबा गुरुदेव कल के हरिदास बदखो कुहारी के बांस अशुभ छो। हे जी भगवान के भोजन में नींद अवश्य आवे लागे। हाँ कल के बदखो कुहारी के बांस अशुभ छ हरिदास। हाँ हरिदास बदखो कुहारी के बांस हुए बर्तन में लगे भो न चूल्हा में। हाँ, तो हाँ। भोजन नहीं करबो, हम तोरा द्वार से चल जेबो। चल जेबो हरिदास। कल के बाबा बाबा जब बांस अपने नहीं लगबे देबे तो हम कोना बर्तन के चूल्हा में जलावन लगाए के भोजन तैयार करबे, बतैयो ते बोलू ते। धर्मराज कल के हरिदास सुनला। हाँ, हाँ। सती जे बेटा के मुरी रे उठा के हे हरिदास। ओ हो हो हे हो बेटा के मुरी हो उठा के आ भागल धर दल को कोठी कंधा रे। ये हो बेटा के मोरी उठा के, ये हो बेटा के मोरी उठा के आ बगली धर दल का कोठी के रहे। हरिदास हरिदास पत्नी जे तोर बेटा के मुंड के उठा के कोठी के कंधा पर धरने छ, जा तू पत्नी के कही हो बीच आंगन में उखड़ बैसा देत। हाँ वो उखड़ में बेटा के मुंड के दे देत। हाँ आंख से एक बूंद नोर नहीं गिरे। हाँ। आ समाज से वो मुंड के खान के बर्तन में दे दे। हे भगवान। हरिदास तू कुआं पर जाके एक लोटा जल तू भर ली हो। हाँ हाँ हरिदास हाँ हाँ अयापन तू दहिना चरण का पखार ली हो, आ सती के बामा चरण के पखरवा दी हो, आ दोनों चरण के जुटा ली हो, आ धर्मक नाम से एक बेर आ चूल्हा में दुलरा लगई हो।